कहाँ केकरो देखै छी दरवाजा पर बैसल होते कहूँ घर में। भैया भैया यौ। ए नंदमान छी। हाँ भैया प्रणाम। हाँ खुश रहो। कखन एलो? अभी आते छी। हाँ बैठू। अलियै त नहीं बैसके के तो बाते है के ससुराल तो बैसबे करब रहबे करब। ठसकी कतऽ है? है घरे में बौआ। अच्छा हमरा जरूरी पड़ि गेलै मगर लऽ के चलि जेबै आइ। की भेल केहन जरूरी भऽ गेल? अहाँके बुझल नहि है हमर माँ केहन के। ए घर के समस्या है। हाँ हमर माय जे है ना, हाँ अपन माय रहती तो दर्द तो बुझती। हमर माय मरले तो हमर बाप दोसर विवाह कर लेलकै ने। हाँ ये हमर सौतेली माँ है। हाँ। साफे देखे नहीं चाहे, साफ दुख तकलीफ हमरा दऽ दी हमर माय। हाँ बौआ तभी तऽ हमरा कहने छल सुबह सुबह में खाना बना कऽ से हमरा ओतऽ नैहरा में हमरा हस्बैंड के बड़ दुख होइत होते खाना बनबऽ के लागी, ओहि लए देखै छै हमरा सौतेली साउस है। तऽ हम कहलियै ठीक है बौआ आइ साँझ में तोरा ने पठा देबो। हम तऽ अपने सोचने छलियै भने अहाँ ओही मौका पर चलि एलौ मेहमान, आब अही जने पठा देबै बौआ। भौजी नहीं आयल गे नैहरा से? कहाँ एलै? देखै छी भाई के छेका पड़ गेल, छेका में गेलै से उम्हरे रहि गेलै। अब से बात नहीं, नैहरा वाला बात है। अहाँ के साउस ससुर के तो दिल दरिया है, अहाँ के तो दुनू हाथ में लड्डू है भैया। यो कथी कहै छी नजमान, दिल दरिया है बाकी तो सब समुंदर है, बुझली कि नहीं? कोनो फायदा नहीं। ओकर बात छोड़ू। हाँ ओकर बात छोड़ू हमरा। ठसकी कते? ठसकी बौआ ठसकी छै बहिन छै गाय घर में है। ए मियां न नजमान नहीं लो कहलिया तपाता सेट लिया। हां चल अहाँ केना एलियै? हम तऽ आइ अभी वाला छलियै। ये बुढ़िया देखे नहीं छियै? कहलियै अहाँ चलि गेली 4 दिन ला, काल्हि साँझ में तऽ अयबे केली। ठीक है अहाँ से बात करू तब हम बैसै छी। हेतै हेतै? चलू भीतरे चलू। चलू बैठू ने। कथी कहै छी अहाँके तऽ मालूम है हमर माय के केहन। हाँ वो तो हमरा था अहाँके कहै नहीं पड़त। हमर कहके मतलब ई है कि माने अहाँके हम बियाह कऽ के लऽ गेलियै। हाँ अहाँके दुख तकलीफ दे अलग बात छलै, हमरा जे दै है जबकि हम वही खून के जलमल छी जे खून के रंग में उ रंगाइल है। हमर बाबूए जे बियाह केने है ने, अपन बेटा बेटी के कते माया सिनेह करी हमरा साफ फेन देखल जाए। अहाँ चलि एली तऽ कहली माय कनी खाय ला दे, बाप रे तेहन बात बोली कथी के बोली जो बहू के लागल बहू बना के तू। यो कहावत में नहीं सतमा माय अपन माय अपने रहे सतमा माय सतमे रहे, बुझलियै? आइ हमरो माय रहते कि ने, हमरो माय रहते यार। नहीं कानू न चुपू न, हम बुझै छी सब दर्द अहाँके। देखो हम कपड़ा सब सैतले छलियै, चुपू न नहीं कानू न। बाबा हमर चलि गेलै पंजाब, एको बेर कोई फोनो नहीं करी हमरा ला। अब विशाल ला फोन करैत रहे, माय सब ला फोन करैत रही के हमरा तो माइयो के आशीर्वाद सर पर से हटि गेलै। आ बाबुओ नहीं फोन करी। एनी नैहरा में देखै छी अहाँके भैया मात्रे हमरा दुलार प्यार करी, अहूँके माय बाबू मरि गेलै। हमरा सबके तऽ दुख के पहाड़ गिर पड़लै। नहीं टेंशन लू, हम छी ना अहाँके साथ, अहाँ टेंशन नहीं लू। चलो हम कपड़ा सब सैतने छियै, आइ साँझ के निकल जाए के, बुझलियै ना? भूख लागल है बड़ी के हमरा। अच्छा भूख लागल हबे? चलू हमने होटले में खा लेब। नहीं हम दै छी ना, अहाँ बैठू हम खाना लेके अबै छी। छोड़ि दियौ, ई खाना बचतै तऽ अहाँके भैया रातिमे खा लेतै। ओहन बात नहीं, हम खाना आनि दै छी अहाँ खा लू, बुझलियै? चलू बनी होटले में दुनू गोरा खा लेब। तऽ ठीक है चलू। बैग लिअ, ला लऽ लै छी हम। अहाँ एते बढ़िआँ साड़ी पहिनने छी तऽ भारी लगत बैग। चलू। यौ चुपो न, अभी केना कानै छी? बाहर में कनबै तऽ लोक सब कथी कहत? हम नहीं कानबै, नहीं कानबै। हमरा रहते हुए अहाँ कनबै तऽ लोक कथी कहत अहाँके? नहीं कानबै। चलू या बाते बाते रास्ता सौटे कट पकड़ै छी। हाँ तऽ चलू न बाते बाते। चलू चलू ने ने। यौ भैया के बोलबै छी। भैया। हाँ भैया से मिल लिअ। हो भैया। हाँ बुआ एनी आबऽ न। हाँ कह न। कहलियै हम सब जाइ छियै। जाइ छा? हाँ आशीर्वाद। खुश रहू खुश रहू। गोर लगै छी। अहूँ खुश रहू। आइयो एकटा गोर में केना लगली? दुनू में लागू न। आ बिया के जे लात अच्छा नहि भऽ देबै छियै। गेलै नजमान नहीं लगतै तैयो। तो जाइए। हाँ देब तो आब कथी कर। ठीक है भैया, अच्छा से रहिए की? हाँ जा बढ़िया से रहिए, फोन उन करिहे। ठीक चल सुन ना, चल। भाई अहाँके लेकिन बड़ कंजूस है, गोर लगाए एक बेर कहिए मेहमानके 500 दऽ दै छियै। तऽ अहाँ एकेटा गोरमे लगलियै, दुनू गोरमे लगतै तब ने देत। चलू। हे अगिला बेर ने दाढ़ियो रंगि देबै। दूर चलू ने। तऽ नहि भाईके पक्ष। अये अहाँ बात केला नहि बुझै छी? मम्मी के बात केला नहि करै छी अहाँ? कहू तऽ। कोन बात दिया कहै छियै? ओ बात जे कहै छला। कोन बात? ओकरा दिया अहाँ भैया दिया। हँ। अहाँ केला नहि बात बुझैत रहै छी? केला नहि मम्मी के बात करै छी? कथी बुझिए इहो? अहीं के लागी कही हबा ना, दोसर के ला तऽ नहि कहै है। से बात नहीं, वो भैये है। अहाँ भैया के लक्ष पक्ष लऽ के कैला दौड़ै छी, कहू तऽ? भैया के मम्मी अहाँ के जन्मैने है तऽ अहाँ के लागी सोचि कऽ कुछो कहैत होत ना, तऽ अहाँ बात केला नहि बुझै छी मम्मी के? तुम साउस पुतोह तेहने ही बा। एगो बात कहू? हैं। अहाँ हमर बात करब कि नहि करब, अतबे कहू। कहू न, कोन बात करू, कहू। अहाँ हमर आ मम्मी के बात करब कि नहि करब, से कहि दू। ये अहाँ सब कैला भैया के पिछाड़ी हाथ धोके पड़ल छी हमर? अहाँ बात करब कि नहि से कहू। अहाँ अगर हमर बात नहि करब तऽ हम अहाँ से रिश्ता तोड़ि लेब। ए नहीं नहीं, केन बात कहै छी अहाँ? अहाँ हमर जान छी, अहाँ प्राण छी। अहाँ जेहा कहबै सएह हम करब। नाता तोड़ा वाला बात नहीं करू हम कोई। हाँ, तऽ हमर बात करबै ना? कहू तो। सुति के उठलियै अहें बात सुनै ले, आब हम फेर सुति रहब, नहि बजबै। कथी कहै छी, कहू। हम अतबे कहै छी कि अहाँ अपन भैया आ भौजी से बात नहि करब, ओकरा से दूर रहू आब। इएह इएह बात है ने? हाँ। बात नहीं करबै बस। ओकरा से दुश्मनी करू, ओकरा दुनू के दुख दिअ के। आब अनी हम नहि भैया के बात बुझै छी तऽ यानी हमर माय के आ हमर घरवाली के नाता टूटे है। अगर जे घरवाली के बात करै छी तऽ हमर भैया बेचारा, हमर भैया भाभी के कथी होतै अगर हम ओकरा जने दुश्मनी कऽ लेबै तऽ? ओने ताकि कऽ कथी फुसुर फुसुर करै छी? बात कहाँ बुझलियै ना? कुछो। हम कथी कहलियै? हँ हँ, बुझि गेलै। अहाँ जेहा कहबै सएह हम करबै, भेलै ने? हाँ, से है। ठीक है लू, तऽ जाउ खाना साना निकालू, आब खाइ छी हम सब। एगो हाथ धो के पीछा पड़ल गए, कथी कहै छै, नहि एन्नी के छी आ नहि एन्नी के, नहि घर के नहि घाट के। कथी करू, क्या नहि गेलै। सुत रह जे चैन से सुतो, सुतल के आदमी के उठा के कन्या, कन्या, कन्या। हाँ मम्मी। बौआ कहाँ गेलो? सुतल है। सुतले है? हाँ। कहली है, समझैली है बौआ के? हाँ, अते बढ़िया से समझा देलियै से आब जे कहबी से कर। हाँ? हाँ। ए तब तो बाप रे बाप, तब बुझू जाब हाँ, हम सब गोरा मिल के अपन सब संपत्ति करब। जादू ओकरा सब तेली के आब आब समझा लेली ना? हाँ। ए, तब तो बढ़िया हबे। लिउ तब, जय जय हबे। जाउ, अहाँ हमर पुतोह छी, जाउ। आब आब हमर पुतोह हमरा लायक नहि अलै। आब हमर बात, आब हमर पुतोह बन गेलै, आब हमरे लायक बन गेलै। आब घरवला के समझा के पूरा फूल कऽ लेलकै। अब हम तीनू प्राणी अपन बढ़िया लेखा रहब। जा सौतेली आब।